जय मिथिला, हम कार्तिक, अहाँ सबके स्वागत करै छी अपन एकटा आओर नया ब्लॉग में। जेना कि अहाँ सबके पता हैत तऽ हमसब मैथिली शॉर्ट फिल्म निकालि रहल छी मिडिल क्लास बॉयज। तऽ आओर जेना अहाँ सबके बुझल फिल्म अहाँके 5 तारीखके 5 बजे रिलीज हैत आओर अजुका डेट जे छै हमसब ओसब मिलब, फिल्मके मतलब बारेमे डिस्कस हेतै, फिल्म देखबै केहन बनलैए, पहिले तऽ हमसब देखबै। आओर आइ मिलल जे हमसब सबगोटा मिलके गाछ सूर्य महादेव मन्दिर जेबै, ओतऽ सबगोटा भेट घाट करबै, पूजा पाठ करबै। अहाँ सब बनल रहू, अहाँ सबके हम पूरा अपडेट दैत रहब। जय कृष्णा भाईजी। बिल्कुल भाईजी आर्मी में छथि, ओहि काज चलि जेता, हम सबके अथी भऽ जायब, कथी कहै छै ओकरा यौ? नहि, अथी नहि कहै छै, कथी कहै छै ओकरा? तऽ हम सब गोटा जमा छी। आब अहाँके सब गोटा हम सब अखन पूरा पिक्चर देखलहुँ हेँ, अंग अंग कानि रहल यऽ हमर सबके। मजाक कऽ देलहुँ। नहि नहि, सही बात छै, जेन्युइन बात छै। आब सब गोटासँ रिव्यू लै छी पिक्चरके। सबसँ पहिले माधव भाईजी। उम्मीद करै छी जे अहाँ सबके सपोर्ट मिलत। सपोर्ट मिलत। सबसँ पहिले अहाँ ऑडियो अथी सब अथी लऽ लै छी रिव्यू। माधव भाईजी, की केहन छलै अपन सबके पिक्चर? एते दिन के अपने सब- मेहनत के आइ अंतिम रूप से हमसब देखलहुँ और हमरा सबके देख के एहि चीज के बहुत आस अरमान जागि चुकल अछि जे हमर सबके मेहनत रंग लायत और अभिमन्यु भारद्वाज चैनल पर, यूट्यूब चैनल पर एकटा एहन इतिहास बनेतै जे मिथिला मैथिलीके लेल जे शॉर्ट फिल्म अखन बनलैए ओ एकटा अपन पहचान राखत। अभिषेक बाबू। बहुत नीक लागल ई वीडियो और देखियौ, अहाँ सबसँ विश्वास हवे कि सपोर्ट मिलतै। बहुत नीक लागल। मनु भाई, अहाँके लास्टमे। आशीष बाबू। बहुत नीक लागल। भाईजी, बॉर्डर पर सेहो चला देबै उम्हर पाकिस्तानो। और यार दीदी, अहाँ सबके सपोर्ट आशीर्वाद मिलतै, ई शॉर्ट फिल्म एगो लॉन्ग फिल्म बनतै फेर। एम्हर केशव बाबू, केहन छलै पिक्चर? बहुत सुंदर मूवी छल। हाँ। अहाँ सबके और अंकुश बाबू। हमसब सपोर्टिव ऑडियंस छियै। और सागर बाबू। हम तऽ फिल्म से लऽ कऽ और शूटिंग तक देखलहुँ हेँ, हमरा बहुत हिनका परिश्रम लागल, ताहि लऽ कऽ बहुत सुन्दर हमरा लागल। सएह, चलू बहुत। आ मनु भाई तरफ आबै छी। मनु भाई। सबसँ पहिले तऽ सब आदमीके हम प्रणाम करै छी, गोर लगै छी। आओर चूँकि अपन बात शुरू करऽसँ पहिले एकटा चीज ई कहि दै छी जे ई फिल्मके पीछा जते हमर भैयारी सब मेहनत केलखिन हेँ आ जते सपोर्टिव ई सब छथिन, आ हमर सबके काज, हमर काज छलै स्क्रिप्ट लिखनाइ, लेकिन जते मेहनतवला काज होइ छलै जे भैयारी सब सपोर्ट कऽ कऽ जी भाइजी ई रूम बढ़िआँ रहत, ओतऽके सीन बढ़िआँ रहत, तऽ सपोर्ट बहुत समर्थन हिनकर सबके रहलै। आओर चूँकि जते मयंकके ऑडियंस छी, हुनकासँ आग्रह करऽ चाहै छी जे फिल्म 5 तारीखके साँझ 5 बजे एतै हमर यूट्यूब चैनल पर, अभिमन्यु भारद्वाजके यूट्यूब चैनल पर। एकटा रिक्वेस्ट रहत जे अहाँसब एक बेर देखब। आब चूँकि नीक चाहे खराब ई तऽ हम नहि कहि सकै छी, चूँकि हम बनेलहुँ हँ तऽ हम कहब नीके छै। अहाँ देखब, ताहिके बाद अहाँ अहीँ कहब जे नीक छै कि खराब। एकटा छोट छिन रिक्वेस्ट, बहुत हृदयसँ लिखने छी फिल्म, बहुत आब अपने आप कते देर कते बेर हम अपने भावुक भऽ गेलहुँ स्क्रिप्ट जखन पढ़ै छलहुँ, जखन हमरा एक्टिंग करऽ पड़ै छलै, वीडियोमे किछु बजै छलहुँ तऽ हमरा भावुक भऽ जाइ छलहुँ। बस ई रिक्वेस्ट जे अहाँ देखबे टा करब साँझ 5 बजे, 5 तारीख, रवि दिन। बहुत रास धन्यवाद। वाह। त्रुटियो रहल होय तऽ ओहि सबके अहाँ ओहिके त्रुटिके माफ कऽ देब, चूँकि हम देखिए, हमर सबके बिना कोनो कमेंट में बतायब कि हम सब आगा आगाँ केना बढ़िआँ कऽ बढ़िआँ सकै। चूँकि अदर केओ डायरेक्टर तऽ बड़का बड़का छै नहि, सब तऽ हमसब गाँवे क्षेत्रके लोक छी, अहाँके गाँवके छोट छिन लड़का छै, छौड़ा सब, छौड़ा सब कहि सकै छी। ये छोट प्रयास एगो और बड़का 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 स्तर पर। जय हो, हर हर महादेव। सपोर्ट रहतै तऽ जेतै। आब एगो एगो चीज कहलियै, आब अथी मयंक बाबू। हमर सबके मतलब फर्स्ट ट्राई छलै, फर्स्ट एक्सपीरियंस, बहुत किछु सिखबो केलहुँ आओर ज्यादा किछु इंस्ट्रूमेंटके हमर सबके नहि छलै, मतलब कि ज्यादा किछु मतलब संसाधन नहि छलै हमर सबके पास, कम संसाधन हमसब नीक यूज चीज केलहुँ। परसऽके प्रयास केलहुँ। सब ओतऽ स्टूडेंटे छै। कल हमरा एकटा सपना आयल छलै रातिमे जे माउस भात खेबै। हमरा हमरा 1 कट्ठा जमीन बेचऽ पड़त एते आदमीके माउस भात खुआबऽ, माउस वाला। जाइ छै दुलरुआ बेटा तूहू परदेस, माइयो के रखी है धियान रे। जाइ छै दुलरुआ बेटा तूहू परदेस, माइयो के रखी है धियान रे। कनिते तकै छी बेटा तोरो के रसता, बिन देखने छुटि जने प्राण रे, बिन देखने छुटि जने प्राण रे। देखियौ, आब सब गोटा निकलि गेलहुँ कालेश्वर मंदिर के लेल और बाकी मनु भाई आबि रहल छथिन और मनुख सबके लादि कऽ। एहि गाड़ी पर 4 आदमी लदायल गेल छै। अब हमरा सबके ओतऽ ड्रॉप करता है तहन हमसब मंदिर तक जाए फेर ओहो सब एता तऽ अहाँ सबके पूरा अपडेट दैत रहब। कारी केहन छै गेदाय, कारी केहन छै गेदाय, लगै जेना भादव अन्हरिया। कारी केहन छै गेदाय, लगै जेना भादव अन्हरिया। सखी सब गेली पराय, सखी सब गेली पराय, बड़ देखी भंगिया भिखरिया। कारी केहन छै गेदाय। आंगन हिमालय कथिले सजौलनि, आंगन हिमालय कथिले सजौलनि, सौर समाज के कथिले बजौलनि। आंगन हिमालय कथिले सजौलनि, सौर समाज के कथिले बजौलनि। जट्टा में गंगा समाय, जट्टा में गंगा समाय, गर्दन में नाग करी करिया। कारी केहन छै गेदाय, लगै जेना भादव अन्हरिया। कारी केहन छै गेदाय। प्रणाम सब गोटे के। बहुत खुशी के साथ अहाँ सबके साथ एकटा बात साझा कऽ रहल छी जे 5 तारीख के साँझ के 5 बजे मिडिल क्लास बॉयज जे फिल्म छै मध्यम वर्गीय लड़का, जे अभिमन्यु भारद्वाज के यूट्यूब चैनल पर अपलोड भऽ रहल छै, और जते हिनकर ऑडियंस छी तिनका से आग्रह कि अहाँ सब एक बेर जरूर फिल्म देखब। और चूंकि मेहनत हमर सबके व्यर्थ नहि जाय, मेहनत केलहुँ एहिके किछु अहाँके फल भेटक चाही, तऽ आशा करब जे अहाँ सब फिल्म देखबै। और हृदय से बनेलहुँ हँ, हृदय से एक्टिंग कयल गेल छै, हृदय से सब अपन अपन पात्र देने छथिन। तऽ आग्रह अहाँ सबसँ रिक्वेस्ट निवेदन जे एक बेर अहाँ सब जरूर देखबै फिल्म के। और अहाँ सब जे देखबै तऽ हमरा सबके संतोष भेटत। अहाँ सबके हरेक ओ कमेंट हमरा सबके एकटा मोटिवेशन देत, अहाँ सबके हरेक ओ लाइक हमरा एकटा मोटिवेशन देत। नहि, हम अपन मिथिला मैथिली के लेल कऽ सकै छी, चूँकि कम संसाधन में नीक चीज अहाँ सबके बीच हम वितरित करऽ के प्रयास केलहुँ हँ। तऽ अहाँ सबके एकेटा रिक्वेस्ट अछि जे साँझ 5 बजे 5 तारीख रवि दिन अभिमन्यु भारद्वाज के यूट्यूब चैनल पर ई वीडियो हेतै। और ई पात्र जे अहाँ के सुपारी लाल के रोल भेटल छै, हिनका बढ़िया रोल केने छथिन सुपारी लाल के, और बहुत हृदय से एक्टिंगो केने छथिन, बहुत हृदय से अहाँ के हंसेबो करता। तऽ सब गोटे से निवेदन जे फिल्म देखबे टा करबै। हर हर महादेव, जय श्री राम, जय मिथिला, जय मैथिली। जे हौसला में रहू आ फिल्म चलबे टा करतै। चलबे टा करतै। चूँकि हम जिनका देखा रहल छियै, जिनका से बात कऽ रहल छियै, हुनका अगर देखबै छियै कनिटा तऽ कहै छै ओ भावुक भऽ जाइ छथिन। तऽ ई सब हौसला अंदर से बुलंद होइ। चूँकि जखन शुरुआत केने रहियै तऽ पूछू हिनका, हमरा एको परसेंट हमरा होइ छलै जे हम कऽ सकै छी, मुदा जखन कैमरा पर फीलिंग दर्शाबऽ के रहै छै, भाव दर्शाबऽ के रहै छै, तऽ बहुत आदमी बैक कऽ जाइ छै। तऽ लेकिन सब आदमी अपन 100% देलियै। अहूँके बहुत रास धन्यवाद, बहुत बढ़िआँ कैमरा। अभिषेको के धन्यवाद, आ अनिल नहि आयल छथि, अनिलो के धन्यवाद, प्रणव नहि आयल छथि, प्रणवो के धन्यवाद, सुपारी लाल के सेहो धन्यवाद, और माधव भाईजी के सेहो धन्यवाद। अहूँके बहुत रास धन्यवाद जे शुरुआती रूप में ई हौसला देलखिन। इनको भैयारी के धन्यवाद जे ई सब लॉज पर अहाँके पूरा व्यवस्था करऽ में जे केना की सीन हेतै, लॉज के पूरा व्यवस्था में भैयारी सब दूटा भैयारी कैमरा लेने छथि, हुनको सबके धन्यवाद। तऽ बस एतबे अहाँ सब, अहाँ सब खाली हौसला नहि हारऽ के छै, एखन शुरुआत छै अपन सबके। और दर्शक एकटा और चीज कहऽ चाहबनि जे कम संसाधन में हमसब नीक चीज देबऽ के प्रयास केलियै, चूँकि संसाधन के हमरा सबके पास कमी अइ, बात के हम स्वीकार करै छी। और अखन कम संसाधन में एकटा चीज लाबऽ के प्रयास केलहुँ हँ, तऽ अहाँ सबसँ उम्मीद जे अहाँ सब एकरा देखबै और प्रेम करबै। और ई शॉर्ट फिल्म के नाम यऽ मध्यम वर्गीय लड़का, जे कि साँझ 5 बजे 5 तारीख संध्या काल रवि दिन अहाँके अभिमन्यु भारद्वाज के यूट्यूब चैनल पर अबै छै। तऽ बेस्ट ऑफ लक सब आदमी के, और महादेव से एतबे उम्मीद करै छी और भगवती से एतबे उम्मीद करै छी जे अपन सबके प्रयास के भगवती ऊंचाई देती। हर हर महादेव, जय माँ भगवती। हमरा लाइन हिंदी माछ खूब चलै छै। सरसों के कौली सिया ज्योति महान रे तीसी फूल मोर दुल्हा तीसी फूल। और दूल्हा सिंदूर लियो हाथ सोन सुपारी के साथ। सखिए आंगन में खार दुल्हा लगै छत कोना। उखड़ उखड़ रहन। तो हम सब आयल छलहुँ हम एकादश रुद्र मंदिर आ पूजा पाठ हमर सब गोटा के भऽ गेलो, जे मनोकामना छलै से भगवान से मंगलहुँ। इच्छा करै छी एकदम महादेव के इच्छा जे हमर सबके जे अथी अछि से पूर्ति हैत। और हमर सबके फर्स्ट प्रयास छल जाहिमे हमसब अपन पूरा 100% एफर्ट देलियै। आब जे रिस्पॉन्स छै ओ सब अहाँ सब पर डिपेंड करै छै, अहाँ सब केहन ओकरा रिस्पॉन्स दै छै। की बनबै? और बौआ बहुत नीक छथि, हिनकर स्वभाव बहुत नीक लागल हमरा, मिलनसार छथि। हमर अहाँ सबसँ आग्रह जे हिनकर जे चैनल छनि, जे आईडी छनि, ओहिके अहाँ सब पूरा प्यार दुलार दियौ। बहुत बहुत धन्यवाद। विश्रम नहि, 5 तारीख साँझ के 5 बजे रवि दिन ई फिल्म देखबे टा करब। हरेक लड़का के 15 से 20 टा लड़का के मेहनत छै, ओहि पर अहाँ सब ओकरा व्यर्थ नहि जाय देबै। हर हर महादेव। अभिमन्यु भारद्वाज चैनल पर, यूट्यूब चैनल पर, अभिमन्यु भारद्वाज यूट्यूब चैनल पर। और इंस्टाग्राम के हिनकर ब्रॉडकास्ट चैनल छै, अहाँ सब ज्वाइन कऽ लेब। ज्वाइन कऽ लेब, सब कुछ ओहि पर आबि जायत। और इम्हर देखियौ भाईजी सब छथि सब गोटा। और माधव भाईजी। हमर फेसबुक आईडी है माधव बिहारी नाम से, अहाँ सब फॉलो कर लेब। हमर इंस्टा आईडी है शेख भाई 9743 9743। देखियौ सब भाईजी सब छथि। हाँ कहियौ। सबसँ नीक बात ई जे हरेक लड़का 100% देलकै, हरेक कैरेक्टर अपन अपन पात्र जे केलखिन है जे परफेक्ट केलखिन है। हमरा जते उम्मीद छलै ओहि पर ओ सब खरा उतरलखिन, ओहि सब बेहतर केलखिन। बस आ लड़का सबके सो प्रेम दियौ। बढ़िया कलाकार छथि अभिषेक, बढ़िया अनिल छथि, प्रणव छथि, प्रणवो बढ़िया रोल केलखिन है। माधव भाईजी के तऽ बुझते छी अहाँ। खाली अहाँ वीडियो देखियौ, ओहिके बाद हम देखब कमेंट में दू सब जरूर लिखबै। हाँ बिल्कुल बिल्कुल। हर हर महादेव। हर हर महादेव। जय मिथिला जय मैथिली। सुनबै फिल्म देखब, फिल्म देखब नीक लगै छौ? हमर सबके एकटा फिल्म आबि रहल छै, यूट्यूब पर जाकर सर्च करियनि अभिमन्यु भारद्वाज। तऽ सर्च करियै मैथिली फिल्म, बाज एना के टिप दिहन, टुई मार देबनि अभिमन्यु भारद्वाज का फिल्म। ठीक छै, देखबी देखबी ने, चल हाथ मिलो। 5 तारीख के तो बौआ बौआ हमरो सुविधा है 5 तारीख के तो 5 तारीख के ठीक है। पीछा ना यार, तू मिला तू मिला तारे पोखर में जाइ छै नहाय लए? चोरबा सब पोखर में नहीं आरे पर पानि छै। कहैया बुलेट वाला के छै, कहै बुलेट वाला कोई मिथिला के। ठीक छै बौआ, मिथिलांचल के शेर छथिन शेर। चलो नहीं नहीं गड़बड़ मंदिर प्रांगण छै। मनु भाई हमर ऑडियंस कहै छथि मनु भाई भोज कहिया करता? स्ट्रांगनेपुर के मनु भाई बहुत नीक लोग छथि, जते हमसब सुनै छलियै ओ सब बड़ नीक छथि। कियाकि स्प्राइट स्प्राइट मंगेने खाइ। एगो ठंडे पर देखियौ कते बड़ाई भऽ गेलै। नहि ठंडा पर बात नहि छै, सब थाकि गेल छलै और कनि गर्मी ज्यादा छै, प्यारो बढ़ै छै साथ में। बिल्कुल बिल्कुल, साथ में पीला से स्प्राइट स्प्राइट पीबै छी हमसब तऽ पीलहुँ तऽ संग में बैस कऽ पीलहुँ, वएह बड़का बात। हाँ बहुत नीक, भैयारी सब रहै छै तऽ नीक लगै छै। देखो सब गोटा छथि, आशीष बाबू छथि इम्हर, सागर बाबू छथि हमर, अंकुश बाबू छथि। रूम पर जतऽ हम सब रहौं शूट केने भाई रूम पर छी अखन बैसल, फुल मौज छै। हाँ माजा सेहो छै।